शिक्षा एहन किया नहि अथी भऽ रहल छै? शिक्षक सब एतेक बड़का आन्दोलन कऽ रहल छै, एकटा सरकार समझौता करै छै, दोसर सरकार फेर अबै छै तऽ फेरसँ ओकरा संगे समझौता करऽ पड़ि रहल छै। अपनेके अनुभव की रहै छै, कतऽ समस्या छै जे राज्य मने शिक्षकके अथीमे चलियो अबै छै, शिक्षकके आन्दोलनसँ डेराइयो जाइ छै, आ फेरसँ जे छै से काज जाहि रूपसँ आगाँ बढ़ाबक चाही? एखने कहने छलियै जे अखाड़ 15 गते तक कोनो हालतमे कऽ देबै, लेकिन नहि कऽ सकलै। जी, एकर हमरा सुन शुरूसँ, अखने के बात नहीं। हमरो सुन कार्यकाल में आंदोलन हुई, आंदोलन जब चरम सीमा पर पहुंच जाए, समझौता कऽ लेलक। समझौता केलक, कार्रवाई नहि केलक। तऽ फेनो जे छै आंदोलन के की होइ छै, फेनो बढ़ाबऽ मे कनि प्रॉब्लम भए छै, कियाकि तऽ टीचर सब विरोध करऽ लागल, भाई तऽ कियाक समझौता केलियै अहाँ, कियाक नहि जे छै जे उधारी कऽ लेली बात किया नहि केली? तऽ फेनो की होइ छै, कनि शिथिल भए छै। तऽ ई परम्परा हमरे कार्य, हमरो सबके कार्यकाल से आबि रहल छै। तऽ अखनी की छै, हमरा अपन जीवन के अनुभव के छै, विभिन्न गोष्ठी सेना गेला, मतलब अखनी नेपाल में दू तरहक शिक्षा है, सार्वजनिक शिक्षा और जरा कहै छै बोर्डिंग स्कूल, निजी विद्यालय से बात है। तो संविधान में सार्वजनिक शिक्षा जबकि शुल्क लिय के नहीं है, बोर्डिंग स्कूल में देख जाए चरको शुल्क ले रहल छै। तो आ जते भी राजनीतिक दल है, कोनो न कोनो रूप से ओकर स्कूल, निजी स्कूल सब छै। तो सरकार अपन दायित्व से बचऽ के लागी जे सार्वजनिक शिक्षा मजबूत हुई, संविधान से लिख देलकै, एहन कानून बना रहलै, लेकिन ई की बनतै? तऽ खास कऽ के एकर बाधक के दऽ ओहिके भीतर में जे विभाग मंत्रालय में कर्मचारी सब है, ई सब जे है से एकर विशेष एहि पर रुचि नहि देलक। अवरोध केलक। अवरोध केलक। मूल बात ओतऽ है। मंत्री सबके तऽ माने विभिन्न दबाव पड़ल, विभिन्न गाम में गेल, विभिन्न मंच पर ओकरा तऽ प्रश्न पत्रकार सब पूछी, तऽ ओ सब तऽ कनि डरबो केलक। कर्मचारी के कोनो ओकरा कोनो लेना देना, ओकरा ओ बनेते तऽ कानून, ओ कोनो नेता मंत्री तऽ नहि बना देते कानून, लिखते तऽ उहे, तऽ उहे अपन टाइम लगेलक, फना लगे ई बहन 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 विभिन्न केलक, आ नहि भेल तऽ नेतो पार्टी पार्टी में जुधा देलक, पार्टी पार्टी में केलक ई तो कोनो से कोनो। ताहि चलते अहाँके अखनी तक जे समझौता करत लागू नहि, लागू नहि करत।